नमस्कार दर्शकबिन, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबर में। आइ के विशेष प्रस्तुति रस्ते पैरे। आउ देखै छी लोक सबके समस्या की भऽ रहल अछि रस्ता पैरे। आइ हमसब विशेष कऽ के आयल छी पानि के समस्या जे अखन भऽ रहल छै, पानि के जे स्तर नीचा जा रहल छै, लेवल घटि रहल छै, ओहि सबसँ लोक सबके की समस्या भऽ रहल छै। जेनाकि एहिबेर आन बेर तऽ पानि पड़ै छलै तऽ कनि मेन्टेन भऽ जाइ छलै, समस्या तऽ पहिनहु रहै छलै लेकिन कनि मेन्टेन भऽ जाइ छलै। मुदा एहिबेर की भऽ गेल छै तऽ आषाढ़के अन्तिम सप्ताह चलि रहल छै, मुदा एहिबेर वर्षाके तऽ किछु चहल पहल नहि छै, किछु हलचल नहि देख रहल छै, जाहिसँ कि लोकसभके आब समस्या भऽ रहल छै बहुत ज्यादा पानिके। 40-50 फीटमे पहिने पानि आबि जाइ छल, से आब 400 फीटमे दिक्कत छै, कल सब सुखाए लागल छै अखन। तऽ आउ एतऽके लोकसभ, एतुका स्थानीय सभसँ बातचीत करै छी आ हुनकर सबके समस्या की अछि, केना कऽ ओसभ रहि रहल छथिन एहन पानिके स्कार्सिटीमे। आउ तऽ देख हुनका सबसँ बातचीत कऽ कऽ जनै छी। जी अपने के नाम की भेल? महिदा खातून। अपनहु सबके एरिया में एम्हर पानि के समस्या है? हाँ, नहि पानि अबै छै। पानि नहि अबै छै तऽ केम्हर से लऽ कऽ अबै छै, केना दिन गुजारै दोसरा दोसरा घर से पानि लबै छै। सब बोर्डिंग सब गाड़ने तऽ ओकरा सबके घरे से पानि लऽ लऽ के कार करै छै। अपने सब नहि गाड़ने छियै? नहि। कल सब गाड़ल है, सुखाइया? हाँ, कल सब गाड़ल है, सुखा सुखा गेल। तऽ अपने सबके पानि जे नहि अबै छै तऽ ओहिके लेल किछु कम्प्लेन सब केने छियै, केकरो कहने छियै? हाँ, कहने है मोहल्ला में, सब सुनबे नहि करै छै। पानि के कोनो सुनवाइए नहि भऽ रहल सुनवाइए छै। नहि होइ छै। तखन समस्या तऽ बहुत, केहन केहन समस्या, काम सब रुकि जाइत हैत, केहन केहन समस्या झेलऽ पड़ैया? बहुते झमेला होइ पड़ै छै हमरा सबके। पानि नहि अबै छै तऽ केना काम करू, भनसा करू केना? तऽ लोक सबसँ माँगि माँगिके, बगल वाली सबसँ माँगि माँगिके काम करू। आ ओ लऽ माँगि माँगि कऽ कते दिन तक काम कते चलतै? दिन करबै? जाइ छी कहै तऽ सुनबे नहि करै छै से पानि दिअ। जी अपनेके नाम की भेल? अंकिता साह। अपनहु सबके ई पानिके किछु समस्या समस्या अइ, कल तल सुखाइए? बहुत समस्या, बहुत बहुत समस्या कलके। एहि मोहल्लामे केकरो घरे पानि नहि आबै छै कलमे। आ एहिके कारण की छै तऽ पानि नहि आबि रहल छै? अब पता नहि, अब हमरा सबके तऽ ई बातके नहि जानकारी, लेकिन केकरो घरे कोइ कितनो फीट वाला कल यहाँ पर कोइ आदमी गड़ा रहलै तऽ पानि नहि आबै छै। तनिका दिन एलै, ओहिके बाद पानि गायब। तऽ अपने सब पानिके लेल पानि कतऽसँ लबै छी कि खाने पानिके जे पानि अबै? खाने पानि। ओहूमे तऽ कहियो कालके गन्दा सब रहै छै? हँ, गन्दा कभी कदाल, गन्दा कभी कदाल पानिए नहि देलक, बहुत दिक्कत ओहूमे। तऽ तब तखन की करै छियै? कथी करै छी, काम बन्द। काम तऽ बन्द, पानिके बिना तऽ काम तऽ बन्द नहिए भऽ सकै, तऽ किछु ने किछु तऽ करिते हेबै, कतहुसँ तऽ लबिते हेबै पानि। नहि नहि, मतलब दिक्कते तऽ दिक्कते होइ छै। हमसब तऽ पीने पिए लागी तऽ हमसब अपना जारवला पानि मङ्गाबै छी घरमे पिए ला। घरमे जारवला पानि हमसब, हमरा सबके आबै छै। एते समस्यामे छै कि पानिके समस्या भऽ रहल छै जनकपुर एहन शहरमे। हँ, पिए लागी हमसब कहियो कलके पानि या चाहे धारवला पानि हमसब नहि यूज करै छी। हमरा सबके जाड़के पानि सब दिन हमसब डेली उठौना लगेले छी। ओहोमे खर्च लगै छै जे घरमे गड़ायल गड़ायल कल नहि चलै छै तऽ ओहोमे समस्या छै। वही ने, सब चीज उतना पैसा खर्चा करते हुए भी एक्स्ट्रा पैसा ओहिमे लगाबेके पड़ी हमरा सबके। जी नमस्कार, अखन हमरा सब संग संग छथिन महावीर युवा क्लबके पूर्व अध्यक्ष श्री विनोद चौधरी जी। जी अपनहु सबके स्थानमे एम्हर पानिके समस्या किछु भऽ रहल छै, जेना जल स्तर नीचाँ जा रहल छै तऽ पानिके समस्या सब भऽ रहल छै, कल सब सुखाबि रहल छै, तऽ अपनो सबके एम्हर किछु ओहन समस्या छै? धन्यवाद। समस्या तऽ हमर सबके 10-12 सालसँ समस्या। उदाहरणमे या देखियौ ई कल जेकि अपनेके चैत तक चलै हइ, चैतके बाद अपनेके भादो तक ई कल सुखायल रहै हइ। आ बहुत ही 10-12 सालसँ एहि वार्डके जे जन समुदाय हइ पूर्ण रूपसँ प्रभावित छथि पानिसँ। ओ तऽ शुक्र हइ कि खाने पानि जे हइ जे कमसँ कम लोकके जीवन यापनके लागि जान बचेलै, नहि तऽ ई कलवला पानिसँ कोइ लाभ नहि हइ। आ बहुत ही लोक एहिके चिन्तित हइ कि आब की होतै। अपने सब खाने पानिसँ पानिके प्रयोग करै छियै ने? जी। तऽ ओ पानिके तऽ ओहू सबमे तऽ कहियो काल की भऽ जाइ छै, गन्दा सब आबि जाइ छै, तऽ ओहो पानिमे समस्या अबै छै कि केना? अभी पहिले अपने के ओ तऽ पूरा नाले के पानी, अभी जे खाने पानी के जे लाइन बिछायल ओ नाला होके आ उ जे पाइप फूटल तऽ उ पानी नाला वाला लोग के घर में प्रवेश कैलक, तो पानी पूरा बदबू आयल, कभी कुछ भेल। हमसब बोतल में रखि रखि के लोग के देखब छियै, तऽ की करबै? अन्त कहिए तऽ कोनो निकाय सुनै वाला है नहि, देखे वाला है नहि, तऽ लोग एक दिन दू दिन कहीं कहीं से लागे काम चलेलक, फेर ओहिमे से कनिका पानी आयल तऽ केनाहितो केनाहितो काम चलेलक। तऽ ओ तऽ एक दू दिन अनलासँ केलासँ एक दू दिनके लेल समस्या तऽ मात्रे नहि छै। तऽ ओ के मतलब पानिके जे एते दुरुपयोगो भऽ रहल छै, तऽ ओ सब अहाँ सबके हिसाबसँ एकरा केना संरक्षण करऽ सकबै? देखियौ, ई पानीके सबसँ बड़का कारण भऽ गेलै खराब होइ खतम होइके ई जे ढलाइवला रोड, जे नगर पालिका कोनो मापदण्ड नहि कऽ के ढलाइवला रोड बनलकै, तऽ पानीके स्रोत अन्दर नहि जाय लगलै। ओहिके बाद तनिका लोकके बाँकियो रहै तऽ ई डी बी वला जे एलै, तऽ ई डी बी वला कार्यक्रम बहुत बढ़िआँ हइ, लेकिन घातको भेलै। पहिले की रहै, घरके पानी लोकके नाला होके साइड होके बहै आ ओ पानी नगरेके भीतरमे सूखि जाइ, लेकिन आब की कैले, घर से सीधा जोड़िके अहाँके चैम्बरमे धऽ देलै, चैम्बर से बड़का चैम्बरमे, आ बड़का चैम्बर सारा पानीके लऽ जाही जलाइदमे, तो पानीके तऽ अंशे नहि कहीं रहलै। तऽ ओहिके कारण से पानी सूखैत जा रहलै। आ ई अभिये नहि, कुछ दिन बाद आओर विकराल रूप लेतै ई पानीके। जी, तऽ अहाँ कहली कि 10-12 सालसँ ई समस्या भऽ रहल छै ने, तऽ एहिबेर तऽ पहिने ई होइ छलै कि पानि तानि पड़ि जाइ छलै, वर्षा भऽ जाइ छलै, तऽ कनि मेंटेन भऽ जाइ छलै। एहिबेर तऽ आषाढ़के अंतिम सप्ताह चलि रहल छै, सेहो नहि भेलै, तऽ एहिबेर के की केना छै समस्या? एहिबेर कल ने बहुत और विकराल रूप बढ़ते जा रहल है। अब लोग के घर में हाहाकार है, एक बूंद पानी नहीं आ रहल है। खाने पानी के पानी केना केना करके पी के जी रहल छै। लेकिन हमरा नहीं बुझाइ जब तक एहि पर प्रदेश सरकार आ ई स्थानीय सरकार नगर पालिका ई सब जे नहीं चासो लेतै तऽ बहुत ही विकराल रूप में जतै सब। अपने सब केना के पानिके स्टोर कऽ के रखै छियै तब? तऽ उहे तऽ खाने पानी वाला जे टंकी है, ओ टंकी में रखली, आ पिए के लागी एक्वा गार्ड लगेली छी घर में, फिल्टर फिल्टर करके उहे पानी पी के काम चलेली, और कोनो विकल्प नहीं। अखन जे देख रहल छियै, हुनका सबसँ बातचीत भेल, सुनलियै कि ई जे कल सब तऽ गड़ा देने छै, मुदा तैयो अखनो पानिके समस्या भऽ रहल छै। कलमे पानि नहि आबि रहल छै, कल सब सुखा रहल छै। पानिके मामलामे दोसर धनी देशमे अबै छै संसारे भरिमे जनकपुर, जकरा 52 कुण्ड कहि कऽ चिन्हायल जाइ छै, ओ स्थानमे ई समस्या भऽ रहल छै। जनकपुर लगायत आसपासके बहुतो स्थानमे ई समस्या सब भऽ रहल छै। पानिके जलस्तर नीचा भऽ रहल छै, वर्षा नहि भऽ रहल छै, जबकि अखन आषाढ़के अंतिम सप्ताह चलि रहल छै। तऽ ओ सबसँ एतऽके स्थानीय सबके बहुतो ठाम सबमे अखनो पानिके समस्या छै, भऽ रहल अइ। तऽ अपनो सबके स्थानमे एहने समस्या, एहने किछु समस्या अछि कि? अपने सब अहिना देखैत रहू मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सबसँ आब विदा लै छी। धन्यवाद।